हम इंदलदीप और स्वागत करै छी अपन यूट्यूब चैनल पर। और आइ के दिन बनल रहू हमरा साथ, कियाकि आइ के दिन सुंदर सन मैथिली गीत लऽ के आबि गेल छी, सबके पसंद, हरेक घर घर की पसंद। और बहुत बढ़िया गीत अछि मैथिली में, बहुत अच्छा सा मैटर बैठेने छी जेकि बहुत बढ़िया, जेकि तारीफ हमरे तारीफ अहाँ खुद करबै कमेंट में। बहुत सुंदर सन गीत लऽ के आबि गेल छी। जरूर अहाँ सब एहि चैनलके सब्सक्राइब करू और लाइक करू और शेयर करनाइ नहि छोड़ू, कियाकि अहाँ सब शेयर करू, सपोर्ट करू, शेयर करबै, सपोर्ट करू, बस हम अहाँके सपोर्ट करिते आबि रहल छी और अहूँ सपोर्ट करू। और चलू अगला मैटर सुनाने से पहिले कि अहाँ सब अगर प्रोफाइल पर नया छी जरूर एहि चैनलके सब्सक्राइब करू और लाइक करब। चलू देखियौ एहि मैटर पर, मैटरके कहानी बहुत बढ़िआँ अछि कि एकटा लेडीज अपन जाकऽ नैहरमे अपना मायके कहै छथिन कि हमरा केहन बर केहन जमाइ तू हमरा कऽ देलह जेकि नशाबाजी करै छौ। तऽ ओ लेडीज जाकऽ अपना नैहरमे अपना मायके कहै छै, देखियौ एहि भावमे कहि रहल छथिन ओ, केहन जमाइ केला सुन नह गे माइ, पियै छौ दारू रोज दै छौ उगारी। केहन जमाइ केला सुन नह गे माइ, पियै छौ दारू रोज दै छौ उगारी। रतियामे यही बहुत केवारी खूबे पीटै छौ, रतियामे यही बहुत केवारी खूबे पीटै छौ गे माइ सुन, गे माइ सुन कही जब बतिया त पोखरिमे कूदै छौ, गे माइ सुन कही जब बतिया त लाठीसँ पीटै छौ। जरूर अहाँ सबके अच्छा लागल हेबै, हमरा पूरा उम्मीद है कि अहाँ सब कमेंट केने हेबै और लाइक भी केने हेबै, कियाकि सुन्दर सन गाना अछि ई, स्क्रैचके छोड़बै नहि, बहुत बढ़िआँ गाना अछि। अगर सिंगर छी तऽ देर नहि करबै, आओर देर करबै तऽ बस वएह बात छूटि जायब, कियाकि देर नहि करू, जल्दसँ जल्द कॉन्टैक्ट करू आओर गानाके रिकॉर्ड करू, कियाकि बहुत बढ़िआँ गाना अछि। रेगुलर मार्केटमे तहलका मचा दियौ। आओर बेसी सूचना आओर बेसिक सूचना ई अछि कि एकटा हम वीडियो स्टार्ट करऽ चाहै छी, जेकि सब दिन तऽ हम अहाँ सबके बीच 5 बजे सॉन्ग तऽ हम दैते आबि रहल छी, लेकिन सुबह 5 बजे एकटा वीडियो अपलोड करऽ चाहै छी हरेक रोज। ई वीडियो हम अपलोड करऽ चाहै छी कि बाकी स्टार जे स्टार लोग सिंगर अछि बड़ा बड़ा मैथिलीमे, जेना नाम लै छी, नाम तऽ बहुतके स्टार गाना बाजि, जेना गौरव ठाकुर भऽ गेल, बंशीधर अनिल आ धर्मेंद्र निर्मलिया, एहि भाइ सबके गाना मार्केटमे चलि रहल छै। बाकी छोट सिंगरके गाना किएक नहि मार्केटमे चलि रहल, बाकी कारण की छै, अहाँ सबके कारण की छै कि मार्केटमे गाना नहि चलि रहल छै? अगर ओहिपर अगर ओहि कारणके अगर हम वीडियो बनाकऽ अपलोड करी, मोटिवेशनल वीडियो, कि आखिर कारणके की कारण छै, कमी अहाँमे अछि कि कमी म्यूजिकमे कि कमी कोइ चीजमे जे अहाँके गाना मार्केटमे नहि चलि रहल छै? अगर ओहि सनके अगर वीडियो बनाबी तऽ अहाँसब कमेंट करू, सपोर्ट करू कि हँ इंदल जी वीडियो बनाउ अपलोड करू, तऽ हम नेक्स्ट वीडियो यानी कि सुबह 5 बजे मोटिवेशनल वीडियो म्यूजिक लाइन से कहानी हरेक बात एहि तरहके वीडियो हम बनायब, अहाँसब कमेंट करबै तब बनायब। तऽ बस आइके एतबे कहब कि कमेंट करू, लाइक करू, शेयर करू एहि गानाके और जल्द रिकॉर्ड करू। फुल तक वीडियो देखै छी, दिलसँ धन्यवाद। All friend love you.